हो, एगो बात सुन। अर्जुनमा के कनिया छ ने, तकर कहानी बियाह शादी फिक्स भऽ रहल छै। हाँ हाँ, बातचीत सब फाइनल भऽ गेल। हे भन्ने शादी बियाह भऽ जेतै रे, अकेला जिंदगी कते दिन काटते, बढ़िया रहते, बड़ बढ़िया। आइ हो तो तो ओकरा से बड्ड जड़ै छल, आइ बड्ड खुश देखै छियौ, की बात? अरे तू तो बाते ने बुझै छ। ए हमरा सबके रास्ता क्लियर भ गेलै। कथी के रास्ता क्लियर भऽ गेल? तू तो बाते ने बुझै छ रे। शादी बियाह क के जे उ चलि जेतै तो ओकर संपत्ति के कर हेतै? हमरे सबके ने। ओनाहितो ओकर मौसी छै आइ आ काल्हि नहि। ए हे तो दिने में सपना नहीं देख आ तरेगन नहीं गन, बुझला कि हम एकरे भए जेतै, तोहर केना भए जेतौ? दे दे रे, तू केहन बात करी छ? अरे वो कनिया है या हमर कनिया के अपन वाला रिश्ता है ने, तो केकर हेतै? अच्छा, जहिया दुख पड़ल रहे तहिया रिश्ते नहीं, आब अखनी रिश्ता जोड़ऽ लगला है ने। आई हो, तू जे एते जे कूदै छ, कूदला से कुछो नहीं हेतौ, बुझला ने? अरे उ संपत्ति तो हमरे घर वाली के हेतै ने। हे दुनू प्राणी कतबो नाक रगड़ि के रहि जाबा ने तो इहो नहीं होतो तोहर ई संपत्ति, बुझलहो ने? रे ओकर पुतोहु है ने तो ओकरे नाम पर न सब रहतै। तू तो ने हरेक काम में अड़चन बन के रह जाइ छै। अरे तू सब कहि देबह हाँ भऽ जेतै तऽ भऽ जेतै ने। मोर तोरा भला करो के रे, जे चीज तोरा नहीं होवे वाला छो हम केना कहि देबै जे भऽ जेतै भऽ जेतै? आ हाँ कहि देबै तऽ तोरा संपत्ति बिका जेतै ने। कैला हम हाँ कहि दियौ? तऽ तोरा छै तऽ बाते करने हमरा पूरा अथी बुझाइ नहीं करा भेल केम के काम सब जे बिगाड़ि। ला मोबाइल छुटलो तोहर। ले बे। जा। काम था। हाँ तऽ बोलू ने, कैला एते जल्दी में बोलेली? एकटा बात अहाँ कहियौ तऽ, हमरा कोनो काम रहतै तबे अहाँके बोला सकै छी, ओहिना नहि बोला सकै छी भेटै ला। मुन्नी, अहाँ बात नहि बुझै छी, हमरा ड्यूटी जाइके रहै ताहि दुआरे कहली ग। एगो बात कहू तऽ, अहाँ लागी ड्यूटी इम्पोर्टेंट यऽ कि हम छी? सबसे बड़का अहाँके ड्यूटीए भऽ गेल। हे, एहन बात नहि, हमरा लागी तऽ अहाँ सबसँ बेसी इम्पोर्टेंट छी। बोजू ने, केना बोलली ग? बाबू, हम बुझै छी अहाँके लागी हम बहुते इम्पोर्टेंट छी, लेकिन अहाँके हम एहि लागी बोलेली कि भैयाके शादी होइवला है आ हम चाहै छियै जे अपनो दुनू कोइ जल्दिए से जल्दी अपन शादी कऽ ली। रे मुन्नी, अहाँ भैयाके शादी की हो, रिश्ता तऽ सर टूटऽ वाला गेल छलै ने अहाँ भैयाके जरे, तऽ ओ रिश्ताके हम सम्हारि देलियै। साचो रिश्ता टूटे वाला रहे? केना कहियो? केना के अहाँ भैयाके जे जते कला करतूत है ने ओकरा सबके छल मालूम भऽ गेल, हम नहि रहै छी ने तऽ रिश्ता भंगरि जेतै। बाबू, एगो बात कहू तऽ, ओहि सबके मालूम भेलै ग केना कऽ? यो के कहत, अपने सब होत कतौ बाजल तऽ होते कोई सुनने। आजकल बुझै नहि छियै दीवारो के कान होइ छै। ई बात सब छोड़ू बाबू, आब भैया के शादी हुए चाहे नहीं हुए, लेकिन अपना दुनू कोई शादी कऽ लेबै बहुते जल्दी। यौ मुन्नी, ई बात सब अखनी छोड़ू, शादी बियाह तऽ आइ ने काल्हि होबे होते ने। अखनी नया नया भाभी आत अहाँके घर में, पहिने भाभी हाथ के खाओ आ तब अपना सबके शादी बियाह के बात बुझल जेतै ने। बेसी बुधियार चन नहि बनू अहाँ, जब ते बियाह शादी के नाम लै छी अहाँ तुरंत बात के पलटि दै छी, घुमा दै छी। हे मुन्नी, हे ई बात सबके लागी अहाँ एको रत्ती टेंशन नहि करू, बुझलियै? अपना दुनू के शादी होबे होते। लेकिन एकटा बात आरो कहै छी, सुनू, अहाँ भैया के ई बात सब था होइके चाही, बुझलियै? कि हम अहाँ दुनू के लव करै छी। कैला था भऽ जेतै तऽ कथी भऽ जेतै? पहाड़ उनटि जेतै? अहाँ बात नहि बुझै छी, जखन ते था भऽ जेतै ने तऽ ई बात अही लए भंगरि जेतै आ कहतै एगो साथी होके हमरा साथ शादी करे। पुलिसो भऽ के अहाँ हमरा भैया सबके डरै छी ने से? हँ, बात डराय वाला नहीं, बुझलियै? ई बात छै साथी वाला। रहै दियौ अहाँ, बस के बात किछो नहि। अच्छा ठीक है, चलू। ठीक है, ठीक है। फोनो नहि उठबै छै छौड़ी। हेलो हेलो, हाँ चंदा गए? हाँ भैया, हम ही छी, बोला ना, की बात? आइ रे, तू ओते जल्दी बदलि जेबा से हमरा नहि बुझल छौ। या काम सब करै छै? पहिला हमर पर बिताल जा, कथी हम कह देलिए से? ए तू कथी कह देले? ओहि दिन तऽ बड़का बड़का बात करै छै, अभी तू हमर शादी तोड़े में लागि गेल छौ, हमर बारे में सबटा पोल खोलि लेल तू। केहन बात बजी छा भैया हो, हो क्रिया खा के कहै छौ भैया हो, हम मरि जाय हम कुछो नहीं छी केकरो कहले। ए तू जे कहै छी हम नहि कहने छियै, तऽ तोरा बाहेक और दोसर के केकरा बुझल छलै हमर बारे में? तोरा गाम में और कोई हमरा चिन्है छलै? तू नहि कहली तऽ के कहलकै? हौ भैया, हम तऽ चाहै छी तोहर बियाह काल्हि होय ना से आइए भऽ जाय, हम केना भाड़ि देबी कहा तऽ? सेहे तऽ याद रखे, यदि तोरा तोरा कारण से जे हमर बियाह टूटलै ने, तऽ हमर से खराब कोई नहि हेतौ, आ तोरा छोड़बो तऽ नहि। ओ भैया, तू चिंता नहीं कर ना, वो हमरा वजह से तोर बियाह नहीं भंगरतो से है ना। देखा हम कथी कहै छियो, एन्नी एकरा मौसी के हम सम्हारी छियो आदमी सबसे कहबा के, आ ओन्नी तू सम्हारा। अरे एन्नी के तो तू टेंशने छोड़ ना, अरे हम असगरे काफिर छी, खाली ओना काम नहीं भेल। ए सबटा चाल एकरा सबके चलल है, ई एहि दुआरे एते करी है, ई हमरा बर्बाद करऽ पर लागल है। लेकिन क्या नहीं गेली, हम अपना मौसी के कहै छियै तऽ हमरा बात पर विश्वासे नहीं करी, लेकिन हम ई बियाह कहाँ करबी से हमहूँ ई होई नहीं देबी। होती भैया होती, ला रखा, बहुते काम धंधा पड़ल जाइ छी करे लागी। बाप रे बाप, कते गर्मी लग है, घरे गर्मी लागल तऽ कहले चलि जाइ छै बघारा में, आ से अहू एकटा पत्ता नहीं डोली। बाप रे कते गर्मी से बुझाइ मरि जाय भाई, की की होगी से। मौसी गे मौसी, की हम तोरा घरे पर छोटुआए छी आबि के बैसल। घरे बड गर्मी लगै छल ताहि दुआरे चलि एली। चल तऽ तू घरे, हमरा तोरा से जरूरी बात करे के है। कथी कहबे तोरा? तू पहिले चल ना घरे। हे भन बैस न, केओ नहीं एहिठाम अगल बगल में बैस, कथी कहबो बैस। देखी मौसी, अखन तो हम तोरा कहै छियौ हम ई बियाह शादी नहीं करबौ, तू अपन जिद छोड़ दही। ये कथी भऽ जाइ तोरा एक दू दिन पर तू केला एना करऽ लगै छै? रिश्ता जोड़ा गेलै से नौता पिहानी पड़ि गेलै, लोक सब कथी कथी से कहता, हमर इज्जत है कि नहीं है? हैं तू केकरा बात पर उड़ै छै? देखी मौसी, हम केकरो बात पर नहीं उड़ै छी, हम अपना जीवन के बारे में सोचै छी, तोर बात मानै छी, हम जे कहबै से करबै, लेकिन ओहिके मतलब ई तऽ नहीं तू हमरा कहबै खदा में कूद तऽ हम खदा में कूद जेबौ। गे बेटी, ये तोरा हम खदिया में कैला गिरेबू से कहता? हमरो पर जिम्मेदारी है तोहर, तोहर हम भार उठेने छी, तऽ हमहूँ चाहै छी जे तोहर बियाह करा देबो तऽ हमरो पर से भार उतरि जायत, हमहूँ अपना घर द्वार जायब कि सब दिन तोरे लग कते दिन हम रहबू से कहता। देखी मौसी, हम ई नहीं कहै छी तोरा कि हम बियाह शादी कहियो नहीं करबै, हम करऽ ला तैयार छियौ, लेकिन दोसर से करा दे, लेकिन ओकरा से हम बियाह शादी नहीं करबौ, उ नहीं नीक लड़का है। हमरा लगैया जे तोरा फेर केओ चढ़ा बढ़ा देलको। गे बढ़िया लड़का है, हम सब चीज बुझलियै, अपने से हम फेर जाकऽ जांच पड़ताल कैलियै, तू दोसर के बात पर नहीं उधियो, हम रिश्ता तोरा ओकरा जरे जोड़बे करबौ, तू जे कह ले। हे मौसी, हमरा केओ नहीं सिखबै पढ़बै है, हम अपना कान से सुन लियै चंदा मामी हो तेकरा फोन पर बात करैत कि एना एना बात है, उ सब हमरा बर्बाद करे पर लागल है, तू करे नहीं बात बुझी, उहे सब एते साजिश रचने है। तू अपना कान से सुन लियै? हाँ, हम अपना कान से सुन लियै, तै से तोरा हम कहै छी कि हम ई बियाह नहीं करबै। देख बेटी, कभी का कानो के सुनल धोखा खाई, बुझली ने? नीको बात करे छलो तो तोरा खराबे लगे, उ खानदानी लड़का है, बुझली ने? बड़ नीक, हम सब सब घूस उस कैने छी, ताहि दुआरे तू कतबो छटपटेबे तैयो हम वही लड़का से विवाह करबेबू तोरा। अब तोरा कथी कहू मौसी, हम ही कहि कऽ थाकि गेलियौ, अब तोरा इहे इच्छा हो ने कि ओकर जिंदगी बर्बाद भऽ जाए तऽ तू कर जे मन होइ से, आब हम कुछो नहीं कहब। छौरी पगला तऽ नहीं गेलै, कखनो कहीं बियाह करब कखनो कहीं नहीं करब, तऽ उ लड़का खराब है तऽ उ बढ़िया है, कथी सही आ कथी गलत है से हम नहीं बुझै छियै। ए दोस्त, कथी भेलौ गे तोरा, केला एते टेंशन में घूमै छी? यार टेंशन भऽ रहल छै, बियाह हम मंदिर में करियै कि घरे पर बरियाती लऽ कऽ जाइए, उहे समझ में नहीं आबि रहल छै यार। फोन दे ससुरारि से उठा उठा। हेलो। हाँ हम बजै छी काजल के मौसी, हम काजल के बियाह अहाँ जरे नहीं करब। आँय मौसी, ई कथी बाजि रहल छी अहाँ, की भेल छै? की भेल? अहाँ सही में सही इंसान नहीं छी, बुझलियै ने? अहाँ गुंडा आवारा छी, हमरा सब पता लागि गेल। देखू मौसी, झूठे के अहाँ जहाँ से अहाँ बाजि रहल छियै और दुनिया के बात में पढ़ि रहल छी, के कहलक हमर बारे में अहाँ केहन बात? ओते अहाँके भरोसा देली तैयो अहाँ सबके विश्वास नाम के चीज नहीं है। यो हमरा के कहत? अहाँ के फोन पर बात करैत हमर बेटी अपने सुनलक अपना कान से, बुझलियै ने, जे अहाँ सही इंसान नहीं छी। देखू मौसी, यदि अहाँ सबके सेहे मन छल तऽ ई बात पहिले कहती हम, अखन हम घरे सबके कर कुटुम्ब के नाता दऽ के बजा रहल छी, अखन अहाँ समय में आबि के कहै छियै शादी नहि होतै, ई केना संभव छै? सब संभव छै। अहाँ के वही दिन समझेने रही कि नहीं समझेने रही जे अगर अहाँ के बारे में हमरा कथू पता लागत तो हम मर बाप से बेटी के उठा लेब, लेकिन अखन तक बियाह नहीं भेल गा, अखनी बहुते दिन बाकी है, बुझली ने? हम कहि दै छी हम अपना बेटी के बियाह नहीं करब तऽ नहीं करब। कथी भेलौ? या कहै छियै शादी नहि हेतै? शादी नहि होतै? आब केना होतै? जमा कर कुटुम्ब सबके नाता छी दऽ देने। दोस्त, बियाह तऽ हेबे करतै, वही दिन हेतै वही समय हेतै, प्यार से माने या उठा के आनऽ पड़े। बिल्टू जे अपन औकात में चलि एलै ने, दुनिया के कोई पावर कर बियाह नहीं रुक सके, तू देखैत चल। तो ठीक है दोस्त, तो फिर कानूनो ने हाथ में ले है, नहीं तो फिर हमरा तोरा पकड़ पड़े। तू कथी के दोस्त यार, जब एहन समय में तू साथ नहीं देबही तो तोहरा हमर दोस्ती के कौन मतलब। ई तो हमर लवर के भाई, एकरा कोनो भी हालत में साथ दिहे पड़ते। है कथी सोच रहल छी? नहीं नहीं, तोरा हम एहन मुसीबत में साथ नहीं देबै तऽ कथी के दोस्त, टेंशन नहीं ले, तोरा हरेक वक्त में हम साथ रहब। ठीक छै, तैयार तू रह, लेकिन फेर ओहे अपन औकात देखा देबै हम एकरा सबके। ठीक है चल।